बाबा कनि उच्चैठ भगवती कनिक जानकारी अहाँ दऽ दैतियै। बहुत लोकके निवेदन है, हमर नहि, लाखो लोकके निवेदन है। कते साल से छथिन भगवती? बाप रे बाप, 900 वर्ष तऽ एहि खानदानके बीत। अहाँके खानदानके 900 वर्ष बीत गेल। तऽ आ भगवतीके स्थापना सएह बुझियौ, ओम्हर नहि छै, ई अंकुरी छै। अंकुरी छै। केहन कवि कालिदास जकाँ के बेवकूफ रहै, जही डाढ़ि पर बैसल रहै तही डाढ़िके कटै। जते पुस्तक छू देबही सब कंठ। खाली छू देथिन तऽ पूरा ज्ञान। ई भगवती के वरदान कालिदास के भेट गेल। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम आबि गेलहुँ हेँ उच्चैठ भगवती स्थान, शक्तिपीठ छै ई। तऽ चलू मैया के दर्शन कराबी, और अगर भऽ पेतै तऽ मैया के बारे में जानकारियो, अगर कोनो पुजगरी भेट गेलथि पंडीजी ओहन, तऽ पूरा मैया के जानकारियो देब। आब हम आबि गेलहुँ हेँ, देखियौ हैया उच्चैठ दुर्गा स्थान, उच्चैठ भगवतीके गेट पर वएह देखा गेल हैत। चलू अन्दर लऽ चलै छी। अखन पूरा खाली छै, अखन अहाँके एकदम भोर। प्रणाम। देखै छियै भाइयो सबके, हम अहाँके वीडियो भाइजी कवर कइए लै छी। भैया सब मुँहे पर दुकान खोलने छथिन। अखन भैया भीड़ किया कम अइ? चैत दुआरे भीड़ कम छै, कियाकि एते कम भीड़ कहियो नहि भेटल रहै भगवती स्थानमे। चलू भैया अहाँके धीरे धीरे आगू लऽ चलै छी। ई मूर्ति सब कालिदास जी के छनि सबटा। चलू अन्दर चलैत जाय, बढ़ल जाय। देखियौ भैया मम्मी सब हमर आगू गेलथि, हम पाछू पाछू आबि रहल छी। देखियौ ई कालिदास जी के मूर्ति छनि। उच्चैठ के इतिहास अगर हमरा कोनो एहन पुजगरी जी भेटला तऽ हम जरूर बतायब। एतऽ अहाँके चुनरी ई सबके दुकान देख सकै छियै। आओर हैया प्रवेश द्वार आबि गेलहुँ एतऽ प्रवेश द्वारमे। चलू हैया हमर मम्मी सबके देखियौ, जे लैके लऽ लिअ। ई अहाँके अन्दरमे अखन खाली अइ, तऽ हमरा बुझाइ जे बेसी नीकसँ देखा पायब हम। पूरा खाली छै। एतऽ आयब तऽ पूजा करै लए अहाँके लोटा, फूल, नारियल, एहिठाम नारियल बेसी चढ़ै छै, ताहि दुआरे हर जगह नारियल देखा जायत। पूरा खाली छै प्रांगण, हालाँकि खाली नहि रहै छै हरदम, अखन खाली छै। अखन इम्हर अहाँके हैया देखियौ, देखियौ तऽ लागल अइ अपने सामान की रक्षा स्वयं करे, कियाकि किछो चेन तेन खींच लै छै भीड़ भाड़मे तऽ ओकर कोनो जिम्मेवारी सब नहि हेता, से कहऽके मतलब छै। ई भऽ गेल अहाँके उच्चैठ भगवती स्थानके पोखरि, कियाकि एतऽ इनार नहि छै, कुआँ तऽ पोखरिए छै जे, लेकिन गन्दा छै बड्ड। ई भऽ गेल अहाँके मन्दिरके रास्ता। अखन एते खाली एहि दुआरे छै कियाकि विपरीत समयमे आयल छी, मतलब अखन भीड़ बेसी नहि भेटत। देखियौ भैया पूरा खाली छै, पूरा खाली छै। ई देखियौ महिला प्रवेश द्वार आओर ई पुरुष प्रवेश द्वार। ई भऽ गेल अहाँके मन्दिरके अन्दर लऽ चलै छी। बढ़िआँ बढ़िआँ। हँ भैयाके तऽ जहिया बजेथिन तहिए एबै, अपने मोनसँ कोइ नहि अबै छै एतऽ। ये देखियौ आबि गेलहुँ हँ। एकदम नीकसँ दर्शन भऽ सकैए आइ, कियाकि भीड़ नहि छै। भैया देखियौ माँ उच्चैठ वासिनी, उच्चैठ भगवती तकलहुँ हेँ। नहि, भीड़ भाड़मे हमरा भेटबे नहि करै छी। एक बेर भेटल रही तकर बाद हमरा बहुत लोक निवेदन केलथि। बाबा तेरो छथिन? नहि नहि, एक दिन दू दिन एलहुँ भीड़मे तऽ बहुत अहाँसँ एक बेर हमरा बतेने रही सबटा। तऽ एक लग आबह बाबा कनि उच्चैठ भगवती कनिक जानकारी अहाँ दऽ दैतियै। बहुत लोकके निवेदन है, हमर नहि, लाखो लोकके निवेदन है। उच्चैठ भगवतीके केना स्थापना भेल छनि से कनि मनि किछु अहाँ। ई हिनकर स्थापना नहि भेल छनि। हँ, हिनकर शुरुएसँ आबि रहल छै। शुरुएसँ कते सालसँ छथिन भगवती? बाप रे बाप, 900 वर्ष तऽ एहि खानदानके बीत गेल। अहाँके खानदानके 900 वर्ष बीत गेल। तऽ आ भगवतीके स्थापना सएह बुझियौ, ओम्हर नहि छै, ई अंकुरी छै। अंकुरी छै। हँ, कवि कालिदासके वरदान इएह देल। कालिदासके वरदान इनके देल छै। हँ। भगवती के मतलब स्थापना 900 साल से बेसी, मतलब ओहिसँ बेसी बुझल नहि छै, 900 साल ज्ञात छै। जाति छै से 9 साल तक मे एम्हर हिनकर अहिना रूप। कालिदास के नाम कलिया छलनि पहिले। हँ। आ जहन वरदान भेलनि हँ तहन भेलनि हँ कवि कालिदास। तऽ कालिएदास के एहि लऽ कऽ विदोत्तमा के विवाह, तऽ कवि कालिदास के विदोत्तमा के शादी नहि होल, तऽ सब पंडित सब सोचलक से भाइ ई तऽ ककरो शास्त्रार्थमे जीते नहि दै छै। कालिदास ककरो जीतै नहि दै छलखिन हँ। विदोत्तमा विदोत्तमा नहि जीतऽ दै छलखिन हँ। तऽ सब बेवकूफ भऽ जाइ छलै। जकरा से एहन बेवकूफके सब बियाह करा दहक से ई शान्त रहत। लगलखिन घूमऽ बेवकूफ ताकै लए जे के बेवकूफ। तऽ बेवकूफ के एहन कवि कालिदास जकाँ के बेवकूफ रहै, जही डाढ़ि पर बैसल रहै तही डाढ़िके कटै। तऽ एहि डाढ़िके पर बैसल छै, एकरे काटै छै तऽ खसतै अपने नीचा, से ज्ञान नहि छलनि। हुनके लऽ कऽ कहलकै चल। गेलखिन तऽ कहलखिन से तू बजियही नीके। ओ कह विद्योतमाके एना कऽ देखेलखिन। विद्योतमा देखेलखिन एना, तऽ ओ एना देखेलखिन, एना देखेलखिन। एहि पर पंडित सब कहलकै से नहि, कलिया तऽ बतेलकनि से एगो आँखि हमरा कहै छी अहाँ छोड़ि देब, हम 2 आँखि छोड़ि देब। ओहि पर पंडित सब लऽ कऽ उड़ि गेलै। शादी तादी सब भऽ गेलै। सबेरके टाइम भोरहरबा भेलै तऽ ऊँट बजैत रहै, तऽ ओ मूर्ख आदमी ओ कहलकै मूर्ख गड़गड़ाइ है। विनोदमा तऽ एकदम पागल भऽ गेलै, ई कोन काम कर दिया, तकर लातसँ मारि कऽ छोड़ि। कालिदासके लातसँ मारि कऽ भगा देलनि। तहन ओ भटकैत भुटकैत भटकैत भुटकैत कतऽ एहिठाम आबि गेलखिन। एहिमे पाठशालामे नौकरी करऽ लगलै चौका। एक एहन समय अबै, ई देखै छियै जंगल कते छै, कते दूरीमे गाँव। पहिले पूरा जंगल छलै ऐसा। जंगले रहै। ई सोचलकै ओही बाटे ई सब अबैत रहै, तकरा देखलकै जही गाछ पर बैसल छै तहीके डर। कहलकै एहन बेवकूफ कतऽ भेल जकरा अपनो जिन्दगीके नहि डर छै, लऽ चल। एहिजसँ लऽ कऽ चलि गेलनि हुनका विवाह। हुनका बियाह करा देलखिन। आ ई भगवतीके जे भगवती हुनका वरदान केना देलखिन? किछु साफ वाला जे आब वरदान भेट रहल छै। विदोत्तमा जहन ठोकरा देलकै तऽ बौआ हम आइ कही जाने से आब कतऽ जायब, चलू कही जायब। तऽ जंगलमे आबि कऽ ओ पाठशाला पर देखलकै एहि जे विद्यार्थी सब संस्कृत पढ़ै छै। ओहीमे पंडीजी पुछलखिन तऽ की हौ केम्हर, तऽ हमरा राखि दिअ चौका बर्तन माजै लए कालिदासके राखै लए। तऽ राखि। तहन एक समय एहन रहै से बाढ़ि आयल रहै से एकदम पूरा डूबि गेल, जलाम होइ रहै। ककरो हिम्मत नहि भेलै मन्दिर पर आबऽके साँझ। तहन पुछलखिन पंडीजी, सब कलिया आइ भोग भात नहि हेतऽ, जाबे भगवतीके साँझ नहि लगतनि आ अगरबत्ती नहि देखायल जेतै ताबे भोजन भात नहि हेतै, हम तैयार छी। ओहि बाढ़िमे तैयार भऽ गेलखिन कालिदास हम जायब। हम हेल कऽ चलि गेलियै तऽ तेल सलाइ बत्ती सब तौनीमे बान्हि कऽ मुरेठा बान्हि देलकै आ हेल कऽ एहि जगह गेलखिन तऽ साँझ बारि देलखिन, अगरबत्ती जरा देलखिन आ ओ कहलखिन से ओहि जब कोनो चेन्ह दऽ देबहक तऽ हम काल्हि मिठाइ खुएब, आ नहि चेन्ह देबहक आ नहि साँझ हेतै तऽ मारिते मारिते हम तऽ नहि उतारब। हँ, मतलब जे तू झूठ बाजि कऽ आबि गेल ताहि दुआरे। ओ बाबा सोचलकै बाढ़िके समय छै, भादवके समय छै, ई मन्दिरमे बाहर कतहु लगा देबै तऽ धोआ जेतै, कतऽ की करू नहि करू, कहलकै दूर लाउ। लगा कऽ मुँहेमे कऽ बुझै नहि छलखिन ने माताजी के मुँहे में पूरा काला काला हुनका ज्ञान नहि लपेट रहनि तऽ देलखिन। भगवती के मुँहे में लगा देलखिन। ओ अपना दिमाग से प्रेम केलखिन, ओ तऽ भक्ति देखलखिन। देखलखिन। ई लऽ कऽ हुनका मुँहमे लगा देबनि तऽ काल्हि पंडीजी सब एतै तऽ एना कऽ देखते मुँहमे लागल। करिका रहतै, हाथमे लागि जेतै। जहने हाथ बढ़ेलखिन कि भाइ गट्टा मूर्ख अहाँके बाज की लेबै तऽ विद्या कहलकै जो जते पुस्तक छू देबही सब कंठस्थ। खाली छू देथिन तऽ पूरा ज्ञान। ई भगवती के वरदान कालिदास के भेट गेल, जे किताब के छुबै से सबटा अहाँके कंठस्थ भऽ जायत। कंठस्थ, आ जे नहियो छुबै तऽ ओ कंठस्थ। ओतहिसँ कालिदास विद्वान भऽ गेल। आ ई भगवती तऽ शक्तिपीठ छथिन एहि दुआरे। एहि जगहसँ कोइ आइ तक रिटर्न भऽ कऽ नहि गेलैए, किछु ने किछु बुढ़िया दऽ दऽ कऽ विदा करै। से तऽ छै। आ कतेक आदमीके रहै छनि, अहाँ अबै नहि छियै, जाइ नहि छियै। भगवती आ भगवान ओतऽ कोइ जाइ नहि छै, ओ बजबै छथिन अपने। अहाँ कतबो चाहि लेबै तऽ अहाँ नहि आबि सकै छी जाबे तक हुनकर आज्ञा नहि। ताहि दुआरे एकदम दऽ दै। कियाकि अहाँ एक बेर देने रही जे पहिल बेर, मतलब जे 4 साल पहिले अहाँ सब एतऽ चौकी पर भेंट केने रही, तऽ ओहि बेर हमर एहिसँ बहुत अथी भेल रहए। तऽ आब मतलब अहाँ सबक आशीर्वादसँ या मोबाइलेसँ अहाँके पुतोहु हुए जनै छथि, हमरा सब आदमी जनैए, तऽ इएह आशीर्वाद दिअ जे अहिना प्यार बनल रहै। ई बाबा एकटा अहाँ जे एते हमरा आशीर्वाद देलहुँ हँ, बस ई पोताके बुझियौ जे